दिनामे एहने होइत रहै, खाली नींदे अबैत रहै, अलसी अलसी जकाँ लगैत रहै, किछु करऽ पड़ै। जा माय। हँ। अहाँ ओतऽ बैसल छियै? हँ, कथी भेलै? अब गाय सब ओते डिरियाइ है, अहाँ घास काटि के आनि देती तऽ नहि होतियै? आँय, लोथ जकाँ पड़ल छी, हाथ गोर नहि चलबै छी, ई कोन बात भेलै? घास लाबि दिअ? तऽ नहि लाबऽके मन तऽ नहि करै, लेकिन हम लाबि दै छियै। अहाँके हम बेसी थोड़ी कहै छी, कनि सबेरे चलि जैती, एते एते के काटि के लाबि लेती, खिया देती तऽ कथी भऽ जैती? हेतै के हँसुआ बड़ा दऽ दे ने, हम लाबि लेब। वाह, ओतै है, जाके लऽ लू ने। हेतै। जाउ, घास लाबि दू, हम जाइ छी गायके पानि पियब। सानियो लगाइए दी। हँ हँ। चलि एलियै? हँ, आबि गेल। बहुते देर भऽ गेल घर। तऽ करियै कथी आँय? घरके तऽ नौकर छियै, दू कोर दाना खाइ नहि छियै आ खाली कहलक खेतमे काम करऽ जाइ लए। पढ़ा लिखा के ओतटा के बना देलियै, अपना नहि काम करतै आ बुढ़बे बुढ़िया खाली रहतै ओकरा नजरमे कि ई काम करऽ, ओ काम करऽ। बाजि के कथी हो, थोड़े बात बुझऽ वाला है ओ सब हेतै। आब एलियै खेत से तऽ कोइ तऽ पानी तऽ नहि देतै, अपने जाय पड़तै ले लागी। जाउ ने, अपने लऽ लू ने, हम जाइ छी कनि घास लाबि जाइ लै छी लए। हम अपने लऽ लै छी। हेतै। दिमाग खराब भऽ जाइ, बाप रे, काम कते। देखी तऽ, अहाँ ओतऽ बैसल छियै? लेकिन आब बैठ रहै छी। आँय। बाबूके घरे गेलियै, खाय लए नहि देलियै? नहि, आब जाइ छी, आयल होतै ने तऽ दऽ देब। एकटा बात कहू ये? हँ, कहू ने। एना मायके काम अढ़ाबऽमे, बाबूके काम अढ़ाबऽमे हमरा नहि नीक लगैत रहै। अहाँ कहने छी जे अहाँ बाबू माय दुनूके काम करायब, ताहि दुआरे हम करबैत रहै छी। हमरा कनिको नहि नीक लगैत रहै। नीक केकरा लगी हैं? के अपना बाप मतारी से काम करवाबऽ चाही? हमसब जे करबै छियै ओकरे लागी ने हैं। डॉक्टर कथी कहनी से अहूँके पता है। से तऽ है, कहने है कि अभी देह हाथके नस चलऽके चाही, खून चलऽके चाही, काम करैते रहब, नहि तऽ अहाँके बाबू माय दुनूके मोन खराब भऽ जायत, से कहने है। एक तऽ ओ दुनू अपांग है, बुझलियै? आ ओ लोथ जिका जे घरमे बैस जेतै आ कने हाथ पैर नहि चलतै तऽ जल्दिए खतम भऽ जेतै। हम एते जल्दी अनाथ नहि बनऽ चाहै छी। हम तऽ भगवानके एतने कहै छी कि बाबू माय बुरा नहि मान, गलत नहि ले अपना सबके। अरे, बुरा मानेबे करतै तऽ की होतै? कनिया बुरे नहि मानतै, लेकिन बुरा मानियो के तऽ हम बाबू माय तऽ आगूमे रहत हमरा। छोटकी नहि देखै छियै? छोटकी केहन नकारात्मक सोचके आदमी है, कतऽ से कतऽ बात उधिया दैत रहै। ओकरे डर होइए हमरा, नहि तऽ बाकी सब तऽ ठीके पूरा है। टोला में गांव में हल्ला कने, देखी हे, जेठका जेठकी में रही है आ नौकर जगह काम करबी है। मत छोड़ो ओ बात सब, छोड़ो। हे, जाओ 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 जाओ, जाओ, बाबू खेले दे। हम हम ए, चल, जल्दी अयली, जल्दी अयली सब। जल्दी आबू। धारो नहीं है हसुआ में, कहलकै घास लाबे। कथी करिए? बाप रे बा, कैला यहाँ जुग में भूर करै छी? आँय? कथी वाला कनिया? हमरा कथी होत, होय तऽ हवा यहाँ के। आँय, हम दुनू प्राणी यहाँ के बड्ड तीत लगै छी आ उ जटका जटकी बड्ड मीठ लगै हवा, तऽ केना एना कुत्ता जकाँ एते रौदा में हवा काम करऽ ला पठै ने? कैला ओना बजै छ कनिया? दुनू तऽ बराबरे छ ने। अहाँ कैला नहीं ओकरा पछ लऽ के उठब? आँय, अहाँ तऽ एन्हरमा घास कटै छै, ओन्हर बुढ़बो के रही खेत में कोदारि लऽ के कुत्ता जकाँ काम करबै। सही बात तऽ कहू, कहै छु रहे लागी हमरा में तऽ भगी छै जेठके में। ई हम नहि रखै वाला छियै। हमरा में रहैया तऽ सुकुमार भऽ के बैठ के खाए दुनू प्राणी, आ ओकरा में कामो करही ना। आँय, काम करी तब रही खाए लागी एक रोटी एक दाना। कनिया, तोरा में खैया, ओकरा में खैया, बात तऽ बराबरे है ना। हाँ ये, कैला नहीं, कैला नहीं ओकर बचाव करब? आँय, हम कोनो नहीं बुझै छी अहाँके कैला रखने हवा से। बूढ़ा पेंशन खाए लागी पैसा खाए हवा रखने हवा यहाँ सबके। उ बात नहीं है, उ कनी बलवार है आ तू आर कनी लोथ छ, तै दुआरे। नहीं, अहाँ तऽ 10 हाथ के छी, अहाँके पेट कहाँ भरैया? मनुष्य देवा छी ने यहाँ, अहाँ में धरते रहबै आ उ निगलते रहब। हे कनिया, ओते नहीं बाज, सुन ले तऽ होला झगड़ा भ फेरो होय लगतै। ई, कथी झगड़ा करता हमरा जोरे? हम कोनो कथी चोरा के बजै छियै? सुना के कहै छियै। सुनैत होतै तऽ आबि के हमरा मुँह पर बाजौ। कैला तू हंसल आयल काम के बिगाड़े छ? नहीं झगड़ा कर। चुप यहाँ, अहाँ तऽ चुपे चापे रहू। छोड़ हमरा दे। दुनू प्राणी के अहाँ देख नहीं सकै छी। चल, हम चल। तऽ छोट छी नहि ताहि मार दुआरे। दही ओकरे में छोड़ दही। ओने पैसा चुस चुस के खाता काम करबाई छोड़ सब दे। दिन जरनी पड़ैया हमरा सब देखने। हे भगवान, कथी करू? साफे ना हमरा समझ में अबै है। छोटकी में रहू तऽ मारि को नंगटी नहीं जिय नहीं देत हमरा, दिन रात झगड़े करऽ पर होइए। आ जेठकी कनि सुधुआ है, ओ कामो करबै है तऽ कनि सहि जाइ छी। कनि नीमन तऽ बात बजै ही ने। आइ पढ़े के ला नहीं गेल छलियै? गे क्रिकेट खेलऽ चलि गेल छलियै कनि। हाँ, खाली तू क्रिकेटे खेल आ परीक्षा आबे वाला हौ, भने फेल हेबा ना तब बुझिया। आ पढ़े लिख के तोरा और कथी कर लेबही? कथी कर ले है? गे छौड़ा लोग कतबो पढ़े है ना तो ओकरा तो एक दिन विदेश जाइए पड़े है। हाँ, तोरा और तो विदेश जाए पर सुरता हो, अपने देश में नहीं देखै छी पढ़ पढ़ के कते अथी भेले ग। काका कतऽ गेल छल ह? जेबै कतऽ, गेल छली खेत दिसन देखे लागी, देखै छी लोक के गाय माल सब खेत में चरि ले है। हाँ से तऽ। लेकिन जे कह काका, तोरो सुख चैन नहीं ह। आइ हो दू दू टा बेटा ह आ तबो रहै छ दिन राति ओन्नी ओन्नी ओहि खेत में ओन्नी दौड़ बढ़ा करिते। की करी, नसीबे में उहे छै लिखल तऽ आब करही पड़तै ने। दुनू बेटा कोनो लायक नहि है। घर में गेली, घर में एको चैन से नहीं बैठ दी, खन ऊ काम कर खन ऊ काम कर। की कहियो बौआ, काम करैत करैत अपने घर में परेशान भऽ जाइ छी। आब जेबै अभी घरे, फेनो कोनो न कोनो काम अढ़ाइए देतै, हेले हेतै, हम जाइ छी। हेतै जा। यहाँ काल्हि से स्कूल जी है। हेतै एगो। दादी टाइम भऽ गेलै, तैयारी कऽ दे ने, मम्मी बजतै। गे बौआ, हम बड़ थाकि गेल छौ, जो ने अपने से लऽ के खा ले आ स्कूल चलि जो पढ़। हँ जो हमरा बुते नहीं होतो, जो। कनि बात बुझ न, हम जा। थाकल छी। ए बुलबुल, तू अभी तक तैयारो नहीं भेल छै, खाना खैले? दादी नहीं तैयारी कऽ देलकी यऽ। हाँ ये माय, आय एकरा स्कूल जाके टाइम भऽ गेलै, लेट भऽ रहल है। जानै छी अहाँ, जानै छी सब चीज, तैयो अहाँ एना लेट करैत रहै छी। एकटा कोन काम हम अहाँके कहि देली माय ये? खाली एतने कहली बच्चा के तैयार कर दू, खिया दू पिया दू, अपन स्कूल चल जेतै। नहि कनिया, कनि थाकि गेल छली बेसी, नहि तऽ दुआरे कहली। कते काम आ भोरे से अहाँके 1 बजे घास काटे ला कहलिए, 1 बजे बर्तन, आरो कथी कहलिए? हम सब काम तो हम कहिए कर लेने छली ना, खानो उनो सब हम अपने बना लेने छलिए, तब ये इतने काम के लागे अहाँके थाकि गेली, फलना भेल चिल्ला भेल, एकटा काम नहीं कर ए! सकै छी अहाँ। कथी वाला कैला तो बोलै छ? बच्चा के अभी तक रेडी नहीं कल के स्कूल जाए लेट भऽ रहल है। तऽ तू नहि कर सकै छला गा? तू कतऽ गेल छला? देखै छियै तोरा सबके मन बड बढ़ल जाइ ह। कथी भेलै? बाबू खिसिया है, उ बौआ के तैयार नहीं कऽ देलकै तऽ कहि देलै तऽ बड़का बान लागि गेलै। हाँ बान लगे है। तऽ कैला तऽ खिसियाइ छ? माय भरि दिन रहे पढ़ल, एकर हाथ गोर नहीं जाम होतै। बस भऽ गेलै भऽ गेलै, तोरा सबके की बुझल रहतौ रे? हम सब तऽ कुत्ता जकाँ खेत में खटते रहै छियै आ घरो में जे अबै छियै तऽ उल्टा ले तोहर घर वाली कामे में खाली लगबैत रहो। हमरा नहीं रहे के बौआ तोरा में, अलगे हम सब रह लेब दुनू प्राणी। बुढ़वा पेंशन के पैसा भेटते है, केना तो गुजारा कर लेबै। एते नहीं पिता न, सुन न, आराम से बात कर छी। तोरा सबके हमरा बात नहीं सुने के है। चल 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 उठ। बाबू बाबू भऽ गेलै तऽ आब नहीं, साथी में चल, माय नहीं सुने के, चल। माय तुम बात बुझ नहीं गेल माय। माय ये हम कहै छलियै ने बाबू माय के बुरा लागि जेतै लागि जेतै, देखलियै दुखी भऽ कऽ ओतऽ से गेलै। हम अहाँके कहै छलियै बाबू माय के काम नहि अरेबै। कथी कहै छियै हमरा? आँय, एनहियो से जाइ छियै ओनहियो से जाइ छी। हे अहाँ चिंता नहीं करू, पिता के गेलियै ना, 1-2 दिन ओना रहतै, फेर चलि एतै, मना लेबै, चिंता नहीं करू। ये कतऽ गेली गाय? ये सुनै छियै? कथी भेलै? चलू तऽ। कतऽ? दलान में बुढ़वा बुढ़िया ना। कैला जी हम ओकरा ल गई दिया गई चोन सनकवा छी ये जेटका जेटकी ओकरा भिन्न कऽ देलकै, हटा देलकै अपना में से। तऽ हटा देलकै तऽ जाय दियौ ने तऽ। तऽ एक नंबर के पागल छी। चलू ने अपना दुनू कोई बुढ़वा बुढ़िया के आनि लेब अपना घरे। कैला आनली हम? दिमाग में कथी अब घुसल, ओतबो दिमाग नहीं लगबै छियै। ये वृद्धा पेंशन बुढ़वा बुढ़िया के मिलै है, अपना सबने राखि ले, बड़े खैती तऽ खैती कते, एते एते भात नहीं खाए, सब पैसा अपना सबके होत। गुड आइडिया, चल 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 चल। आब बड़ नीक लगै है। ओ यार दू दाना खाइ छलियै नहि खाइ छलियै आ हरदम कामे धंधामे रहै छलियै लगल, एनी वक्त रहै छलियै हम परेशानेमे। आब छोड़ू ने ओनी का टेंशन, आब उधर से कोनो मतलब नहीं है ने, भऽ गेलै। आब जे करे के है से अपने सब करबी। से दुख रहै माय, माय बाबू जेने सुन लियो घर से निकाल देलकै तेने दुनू गोरा एलियो भागल। कैला है लगा आँय, तू हमर के छी? बाबू ओना बात नहीं करू ना, सुनलियै अहाँ सबके निकालि देलकै तऽ बड मन में दुख लागल। तोरा सबके ओनाहिते दुख लगता। बाबू हे पहिने हमर बात सुनू, हमरा सबके सब चीज पता है कि दीदी आ भैया यहाँ दुनू कोई के कते काम करबै छल ग, से खाय ला तऽ दै छल मगर उ सब कामे करा के सब सधा लै छल। हमर बात मानू, साँचो कहै छी माय, कोनो चीज के दुख तकलीफ नहीं देब, चलू हमरे घरे रहब। हाँ, सब नया बाजी में एनाहिते बोले आ तेकर बाद में जेहने पुरान भेल तऽ 4 लात मारला आ काम में भऽ गेल। नहीं बाबू हे, विश्वास करू, अहाँ हमरा घरे चलू, अहाँके जे हम कहियो काम अढ़ा देब कोनो काम तऽ हमरा 4 जूता मारब। हाँ बाबू चल न, कथी बूढ़ में हाथ गोड़ झरकेबा, चल हमरा घरे। अच्छा ठीक है, जब अते जिद कर तऽ चल बौआ, कोनो चीज के दुख तकलीफ है तो हमरा सबके हम छोड़ के चलि आबैत रहब। कोनो चीज के नहीं हो रहा, चल चलू ना माई। मम्मी, बाबा के मोन खराब भ गेल है। कथी? बाबा के मोन खराब भ गेल है। मोन खराब भ गेलै बाबू के? ये ये सुनै छियै? हां, की भेलै? कोई बाबू के मोन खराब हो गेल है। कथी? हाँ, बेसी सीरियस बुझाइ छलो। हाँ, हमरा बिंदु दीदी कहल कि हम रास्ता में अबैत रहल तऽ। देखियो, हम बुझी छी, हम बुझी छी केला मन खराब भेलै ओकरा से। ये चलो चलो देख के अबै छी। केना जेबै? ओहि दिन ओहि छोरा जोरा में झगड़ा भेलै, टिकुआ जोरे, कहीं हमार घर में तू टपि नहीं सकी छा। बाबू माय ओकरा में चलि गेलै तऽ ओकरा मन फूलि गेलै आ कोन लोभ से ओकरा लऽ गेलै से अहूँ जानै छी, हमहूँ जानै छी। तब ओकरा चलते अपन माय बाबू के छोड़ि देब, कुछो भऽ जाय तऽ बेकार पछताइत रहब। चलू न, हम कहै छी ने, चलू, छोड़ू छोड़ू बात, ओ ईर सिर छोड़ू, अपना बाबू माय चल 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 बौआ, चल चल। बाबू पानी पीब। कथी भेलै बाबू के? खाय पीब नहि तऽ जीब केना? बाबू, बाबू यौ, बाबू ये उपरक मने एलियै देखावा करऽ लागी फुसियो के, तने बुढ़वा मरि गेलै कि जिंदे है। कनिया केहन बात बजै छै? हैं, बाबू के मन खराब, कम से कम हमरा सबके जानकारियो तऽ दिता ना। दोसर के मुंह से सुन लिए कते दुख लगैया बाबू, केना मन होबो? की कहियो, केना मन हबा कहियो ना, कखन ता मरबै से? आँय, बखरे लिए आयल होथिन आरो कथी लिए? से बात नहीं बाजू, कहि देलिए अतऽ बाबू बीमार है, अहाँ बखरा बखरी के बात करै छियै। अच्छा सुन सुन से रहती तऽ केना घर से निकालि देलियै या अपने में रखतियै? हम सब थोड़ी माइए। कनिया नहीं झगड़ा ना, केना होना झगड़े? चुप माय, अहाँ मुंह बंद कऽ के राखू। रे छोरा रे, कनिया के समझाबी ना, अभी तक झगड़ा करे के टाइम नहीं, बाबू के इलाज करे पड़तै, की केना होतै चेक रही है। तो पहले केला नहीं सोचलो से निकाल देला घर से? रे उ बात करे के टाइम है। कथी बजलियै? इलाज करेबै? हां, आधा के पैसा देने छी से इलाज करेबै? तऽ कम से कम जे कथी भेलै से तो हमरा कहिता तऽ हम उहो ढुआ देती ना। जरूरी नहीं हमरा केकरो कह के, अपन मोरे ही बुढ़वा मोर दियो। माये इलाज नहीं करेलियै? इलाज कतऽ से करेतै? ढुआ रहती तब ने इलाज करेतै। कनिया, आ वृद्धा पेंशन के पैसा देने छलियै से खत्म भऽ गेल? ए, आ एते दिन से कथी खाइ छलियै? आँय, खैलियै कथी? एक दिन आ पैसा की देलियै तऽ पैसा खोजऽ लगलियै, आ महीना भर से जे रखने छी तऽ हम ऊपरिये से। वाह, बड़ नीक कनिया, बहुत नीक जवाब देला। माय, एते दिन तू हमरा में छले हैं, आइ तक तोहर वृद्धा पेंशन के ढुआ हम सब जनलियो आ मंगबो केलियो, खोजबो केलियो? आइ ये उ ढुआ तोरे सब के छलो राख कोसलिया कह के, आ वही ढुआ लके तोरे सबके सेव अनार आनि दै छलुआ, जे जे के छले सोना बना दै छलुआ। बाप रे बा, काम तऽ नहि करबै छलै ने, बैठा के खीबै छलै कुर्सी पर। अहाँ सबके पता है हम सब बाबू माय के कैला काम करबबै छलियै? हाँ, डॉक्टर कहि देने छलै साफ साफ कि अहाँ अपन बाबू माय के काम करबाउ, ओकर खून चलतै, नस चलतै, देह हाथ मजबूत रहतै। यदि काम धंधा नहि करबेबै, देह हाथ नहि चलबेबै तऽ जल्दी एहन हालत भऽ जेतै जे अखन भऽ रहल है। बुझलियै? अहाँ सब काम नहि करबेली, ओहने खाली सुता के रखलियै, आ उहो वृद्धा पेंशन के लोभे। हाँ। देखलियै सुता के रखली तऽ केहन हालत भऽ गेल। अरे तू सब बात नहीं बुझी छा, ये दुनू अपांग है, ये दुनू का काम काज नहीं करते, खून नहीं चलते तो बीमार पड़ जाते, जेना तो बीमार पड़ल है। आँय, मतलब बाबू माय बग पहिने से बीमार छलैया? हाँ, हमरा सबके नहि बुझल छल। हमरो नहीं था छल, कहबो नहीं केलकै एते दिन से भैया। घर के काम करना है, खेत के काम करना है, गाय भैंसी के काम करना है, कि काम करना है ये नहीं बुझू। ओइसे देहो स्वस्थ रहे, बूढ़ पुरान के देह स्वस्थ रहे, चलल बुलल, ओइसे उम्र बढ़े है, बीमारी नहीं होय है। आ बुझलिए ना माय, कैला हम सब काम करबै छलियै अहाँके। हाँ कनिया, नहीं छला पता पहिले हमरा। अच्छा छोड़ू उ बात सब छोड़ू, पहले बाबू के हॉस्पिटल चलै छी, बाबू। चेक कराबै छी। सब गलती हमरे सब बहुते भेलिया, ओहि वृद्धा पेंशन के लोभ पर उतर के बाबू के ई हालत भऽ गेलैया। अच्छा चलू अभी। पश्चाताप होइया ना हाँ। तऽ चलू भऽ गेल उहे नहीं बड़का रहियै बात तऽ चलू चलू कोरा उठा लू ना चलो में दिक्कत होइत नहीं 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 चल दियो।